ई छोट छोट जे छै ने, ई एकर सबके घर छै। हम नाम पुछलियै एहि फिश के, तऽ एहि फिश के नाम छै बासा फिश। कनी कनी टाइप के रहू छै। जाहिमे सँ बोन निकालि देने। की भेल? स्वागत अछि अहाँके अमू ब्लॉग्स। अमू ब्लॉग्स में, हाँ। सपोर्ट करियो, बहुत गरीब आदमी के। ठीक छै। गुड मॉर्निंग सब गोटे के, हम छी आदित्य नारायण झा आ स्वागत कऽ रहल छी अपन नया ब्लॉगमे। आइ छै 12 तारीख। काल्हि अपन पूरा इवेंट सक्सेसफुली भऽ गेलै। तऽ एखन भोरे भोर छै, आब 10 बाजि रहल छै। उठलहुँ हेँ तऽ भाइजी कहलथि, एगो भाइजी छै, तऽ ओ कहलथि कि नाश्ता कऽ लिअ, फेर बन्द भऽ जायत 10:30 बजे। होटलमे बन्द भऽ जाइ छै। देखियौ, होटल छै ई, हम बाहर छी, अन्दर। तऽ एखन हम ऑर्डर दऽ देलियै अपन जे हमरा खायके ब्रेकफास्टमे। तऽ सोचलहुँ अहाँ सबसँ कनि बातो कऽ ली। बहुत नीक रहलै पूरा अरेंजमेंट, अहाँ सबके काल्हि देखेबे केलहुँ एहिसँ पहिलेवला ब्लॉगमे, बहुत नीक छलै। तऽ आइ हमरा जाइओके, हमर 6 बजेके ट्रेन अइ आगे, कर्नाटका एक्सप्रेस ट्रेन छै जे दिल्ली जाइ छै। तऽ हम 6 बजे निकलि जायब एतऽसँ। बाँकी इएह छै कि कनि मनि अगर हमरा समय भेटल तऽ हम जे लोकलमे छै बेंगलुरुमे, जतऽ हम छियै एखन, पैलेस गार्डन कऽ के जगह छै, तऽ ओतहि हम छी नियर बाय। हमर विधानसभा, बहुत लोक कहलथि कि विधानसभा देखियौ, तऽ हम सोचि रहल छी एक बेर अहाँ सबके ओतऽके विधानसभा बड्ड नीक छै, तऽ ओ अहाँ सबके देखाबी। एखन हम जल्दी जल्दी नाश्ता कऽ लै छी, ओकरा बाद अहाँ सबसँ फेर भेँट करै छी। होटलके पूरा आसपासमे देखियौ ग्रीनरी छै, चारू दिस ग्रीनरी छै। देखियौ, देखै छियै, चारू दिस अहाँके ग्रीनरी भेटत। आर हम जे एलियै स्टेशनसँ तऽ बड़का बड़का बिल्डिंग्सो छै, तऽ दुनू चीज छै, बिल्डिंग्सो छै आ ग्रीनरियो छै। आर एगो चीज तऽ हम बड्ड सुनलियै बैंगलोरके, शायद अहूँ सब सुनने हैब, ओतऽ जाम बड्ड लगै छै। तऽ काल्हि जे हम आयल छलियै तऽ काल्हि रवि छलै, तऽ कनि मनि जाम कम छलै। आब आइ निकलबै ट्रेनो पकड़ऽके, तऽ आइ की स्थिति हेतै ओ तऽ जाए कऽ बुझबै। ई पूरा मेन्यू छै, मतलब मैक्सिमम जे अहाँके जे फूड भेटत ओतऽ, ओ अपने सब साउथमे छियै तऽ साउथके फूड ओतऽ अहाँके बेसी भेटत। काल्हि हम ई खेने रहौँ, केलॉक्स खेने रहौँ दूध सङ्गे। तऽ अरेंजमेंट बहुत नीक छै। अपन ऑर्डर हम दऽ देलियै, आब जाकऽ बैस जाइ छी, ओ लऽ एथिन, खा लेब अपन। आबि गेलै। दरअसल हम ऑमलेट ऑर्डर केने छलियै 2 अंडाके, कनि प्रोटीन भेट जाइ छै एहिमे। हम अहाँके कहने रही ने, काल्हि ई खेने छलहुँ, तऽ ई लऽ कऽ देखबै छी, आइ ई खेबै फेर। चम्मच लऽ लै छी। केलॉग्स मैक्सिमम जे फूड छै ने, ओ साउथ इंडियन छै। हमरा ठीक छै, नीक छै, हमरा नीक नहि लगैए ओ टेस्ट। अपन लेलहुँ, ऑमलेट खेलहुँ आओर केलॉग्स खेबै। आब कनि फ्रूट सब भऽ जाय हेल्दी हेल्दी, ऑमलेट, केलॉग्स आओर पपाया, पपीता कहै छै जे कहाँ से। मीठ छै, नीक छै। एक चीज हमरा लागैए, ओतऽ सब नहा सुना के एलैए। देखियौ, सब नहा सुना के एलै। हम तऽ 10 मिनट पहिले उठबे केलहुँ हेँ, हमरा एबो नहि केलहुँ हेँ। तऽ नाश्ता ताश्ता भऽ गेलै, बहुत नीक छलै नाश्ता। आब हम जायब नीचा, नहा सुना कऽ कपड़ा तपड़ा चेंज करब, फेर कनि देखबै घूमऽके, 2-3 जगह जायके। ओ देखब, अरे यार, तऽ पार्टी हॉल टाइप छै। 2-3 जगह जायके छै तऽ जायब, ओहो अहाँ सबके देखायब। ठीक छै। थर्ड फ्लोर पर छै अपन सबके। भाई, बहुत लोग दिल्ली में कहै छै बैंगलोर में ठंडा नहीं छै एतेक, ई जैकेट तैकेट नहीं लिअ है। देखियौ, हम जैकेट पहिरने छी। ठंडा लगै छै भोर में आ साँझ में ठंडा लगै छै। तऽ रूम नंबर 309, 310 छै हमर रूम नंबर। देखियौ, होटलके स्थिति ई भऽ गेलैए। पूरा साफ करेने छलियै, फेर गन्दा तऽ नहि भेलैए। बट बस इएह कनि मनि सामान सब छै ने, मोमेंटो राखल छै, देखियौ मोमेंटो छै, ई छै, ई हमर बैग तऽ पूरा। आब की छै, 7:20 के हमर ट्रेन छै, तऽ कर्नाटका एक्सप्रेस, जेकि KSR station, KRS, KSR छै शायद, KSR स्टेशनसँ छै। तऽ एखन हम बात कऽ लेलियै, कनि 2-3 जगह हम घुमि लेब, ओहो अहाँ सबके देखायब हम आगू। ठीक छै, बनल रहू, देखैत रहू ब्लॉग हमर। अहाँ सबके देखाउ के छथिन हमरा पाछू, देखियौ। अहाँ तऽ हमरा पेट नहि भरैया, हमरा बढ़िया रहैया राजेश के। हिनका अहाँ सब चिन्हैत हेबनि। राजेश झा अहाँके। देखलियै, देखियौ पैकिंगो भऽ गेलै ऑलमोस्ट, कनि गड़बड़ टेढ़ मेढ़ भेलैए, मुदा चलतै। ई शर्ट पहिरबै हम। हम रेडी भऽ गेलहुँ हेँ, आब निकलबै एतऽसँ। लिफ्ट आबि रहल छै आर हम जा रहल छी, होटलसँ चेकआउट कऽ रहल छी। मतलब जेना अहाँ सबके बुझल अइ, हम आयल छलहुँ तऽ ओतऽ जे कलाकार सब छलखिन, हुनका सबसँ अहाँके कनि मनि कनि हम रिक्वेस्ट केलियै, हुनका सबसँ अहाँके भेँट करबै छी। देखियौ, ई छथिन विकास झा जी, मैथिली सिंगर एंड एक्टर, आ तऽ छथिन प्रिया मलिक जी। तऽ हम कनि रिक्वेस्ट केलियै, एखन तऽ बिजी छथिन, अहाँ सबसँ भेँट कराबै छी नेक्स्ट शॉटमे। देखियौ, जेना अहाँ सबके कहने छलहुँ, तऽ हम रिक्वेस्ट केलियै, हैया देखियौ, प्रिया दीदीसँ भेँट करबै छी अहाँ सबके। हँ, एहि दिस, एहि दिस। हँ, देखियौ, अहाँ सब चिन्हते हेबै प्रिया दीदीके। हम एखन रिक्वेस्ट केलियै, कनि हमरा ब्लॉगमे अबियौ। यस, जय जानकी, जय मिथिला, सब गोटे के प्रणाम। हम मिथिला कथिया प्रिया मलिक। अखन अहाँ सब वॉच कऽ रहल छी आदित्य नारायण। आदित्य नारायण। हम कुछ और बोलने वाले थे। क्या बोली? बोलिए ना, बोलिए। अरे देखो, विकास झा जी छथिन। पवन कुपेकर नाम अमूए चढ़ि गेल छै। स्वागत अछि अहाँके अमू ब्लॉग्स। अमू ब्लॉग्स में। हाँ, विकास झा जी। सर, अहूँ किछु कहि दियौ प्लीज। सपोर्ट करियौ, बहुत गरीब आदमी छी। ठीक छै, ठीक छै, बाय बाय। तऽ हम हिनका सबके बेसी डिस्टर्ब नहि केलियनि। अहाँ सब देखे लेलियै, जतेक हम वीडियो बनेलहुँ हेँ, जे हम वीडियोमे डाललहुँ हेँ, ब्लॉगमे जतेक हम डाललियै, ओतबी हमरा भेंट भेल है हिनका सबसँ। लेकिन सबके अपन प्राइवेसी होइ छै, सबके अपन काज इम्पोर्टेंट छै, सब काजमे लागल छलखिन, आगाँ हुनकर कमिटमेंट हेतनि, जाइ छथिन एयरपोर्ट। तऽ अहाँ सबसँ कनि सोचलहुँ कि भेंट करा दी हिनको सबसँ। देखियौ, जे हमरा सबके संगे शुरूसँ लऽ कऽ एखन अन्त तक छथिन, राकेश भाईजी हुनकर नाम छनि, राकेश चौधरी जी, हुनका सबसँ भेंट करबै छी अहाँके। नमस्ते, हम राकेश कुमार चौधरी, हम मिथिलाञ्चलसँ हमहूँ छी। अविनाश कहियौ भाईजी। अविनाश जी के और विकास जी के दुनू जी, दुनू आदमी जखन से एलथि हेँ, बहुते बेरसँ हमर सबके तऽ कमिटीए मेम्बर जकाँ छथि ओ, लेकिन जहियासँ एलखिन हेँ, ताहि ढङ्गसँ स्टेज पर चढ़िसँ अन्तिम तकके सबटा हमर सबके प्रोग्रामके चार चाँद लगा देलखिन सीधे। आ भाईजी ने, जखन हम स्टेशन उतरल छलहुँ, अहाँ सबके देखने छलहुँ कि गाड़ी लेबऽ आबि, वएह इएह छथिन भाईजी। तखनसँ लऽ कऽ एखन तक हमर सबके, मतलब एतेक हमरा सबके संगे छथिन, एतेक हेल्प केलखिन हेँ, की कहू। तऽ सोचलहुँ अहाँ सबके कनि भेँट करा दी, मिलवा दी भाईजीसँ। ठीक छै, इएह छथिन। हाँ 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 हाँ, पता चलल है। भेज दिअ। हाँ, भेज दिए, कन्फर्म है टिकट। देखियौ, हमसब आबि गेलियै पीछे रॉयल ऑर्चिड रिजॉर्ट, ओतऽसँ एंट्री लेलियै। रिजॉर्ट छै, तऽ ओतऽ हमसब खाना खाय लए एलहुँ हेँ। नहीं, ये रिजॉर्ट है ना, रॉयल। ई रॉयल रिजॉर्ट छै, तऽ हमसब रिजॉर्टमे एलहुँ हेँ खाना खाय लए। देखियौ, आब एते खानाके, खाना पीनाके जुगाड़ एते छै, तऽ खाना पीना एते हेतै रिजॉर्टमे। तऽ हमसब बैस गेलहुँ हेँ खाय लए। आ बस खाना हेतै तऽ खेबै, ओकर बाद हमर ट्रेनो अइ साँझमे, जेना अहाँ सबके कहलहुँ। तऽ ट्रेन 7 बजेके छै आओर एखन अहाँके 2 बाजैवला छै, मतलब 1:30 बजलै, एखन 2 बाजैवला छै। जेना जे हेतै, आगू अहाँ सबके देखायब। वेज कि non veg? I am non vegetarian. We are veg people. हाँ, we are non vegetarian. भाईजी, बताउ मिथिला वाला माछ भेटतै जे मिथिला में भेटै छै माछ? मिथिला सनक तऽ नहिए भेटतै, मिथिला मिथिलाञ्चलेके बात छै, लेकिन जल्द माछ हरेक किसिमके सब जेहन माछ भेटतै, बट मिथिला वाला नहि भेटतै माछ। रोहु होइ, कतला होइ, ई अपना सब दिस बेसी चलै छै और इम्हर बेसी समुद्र तरफके अहाँके जेना झिंगा माछा सब भेल। अच्छा, तऽ समुद्री माछ सब भेटै छै, रहु तहु के कनि। जेना एहिठाम क्रैब, क्रैब भेल, जिनका बारेमे चर्चा करल छलखिन हेँ तखन, तऽ ओ कोकरा जे अपना सब कहै छियै मिथिलाञ्चलमे, से सब एहिठाम सब किछु। अच्छा। हमरा ई फिश के नाम नहीं पता है, बट टेस्ट बहुत घटिया छै, बिल्कुल नीक। हम नाम पुछलियै एहि फिश के, तऽ एहि फिश के नाम छै बाशा फिश। टेस्ट तऽ टेस्ट केहन लागल अहाँके? बाकी से मीडियम, कनि कनि कऽ रोहु टाइप के मैच होइ छै। कनि कनि टाइप के रहु छै। जाहिमे सँ बोन निकालि देने होइ छै, जे के माछ के जे अथी होइ छै काँट, से निकालि देल गेल छै ओहिसँ। पनीर वाला दे दीजिए। आब स्टार्टर्स खत्म भऽ गेलै, आब मेन कोर्स छै। तऽ मेन कोर्समे हमसब तऽ नॉन वेज खाइ छियै, हमर भाईजी, बाकी ई सब वेजिटेरियन छथिन। तऽ हमसब नॉन वेजिटेरियन आर ई सब वेजिटेरियन। हम अपन लेलहुँ हेँ नान, आर ई छै मटन आर ओ छै चिकन। Bye bye. ठीक छै, नमस्ते। ठीक छै, प्रणाम। प्रिया जी जा रहल छथि। नेक्स्ट ईयर फेर मुलाकात हेतै। Bye bye. खाना पीना खा लेलियै हम, कम्प्लीट भऽ गेलै खाना पीना मस्त। अहाँ सबके एगो चीज देखाबी, देखियौ कते सुन्दर छै। खरगोश मस्त मस्त छै, नीक छै, नीक रहलै। अहाँ सबके देखबै छी बाहर जाकऽ। प्रिया जी चलि गेलै। उसको हाथ निकालिए ना। ई छोट छोट जे छै ने, ई एकर सबके घर छै। आर आब धीरे धीरे सब चलि जेथिन। ऑब्वियसली कार्यक्रम 11 तारीखके छलै, 12 तारीख भऽ गेलै। हमहूँ चलि जायब साँझमे, 7 बजे हमहूँ चलि जायब, हमरो ट्रेन अइ। बाकी अरे एतऽ इहो छै, बतको सब छै, पूरा रिजॉर्ट छै ने। बतख छै बहुत रास, आगू ने आगू बहुत चीज आर छै, बट हमारा लग समय नहीं है। बहुत बड़का रिजॉर्ट छै। भैया, इस रिजॉर्ट का नाम क्या है? रिजॉर्ट का नाम क्या है? सॉरी, नाइन्थ महल रॉयल। हाँ, रॉयल ऑर्चिड कऽ कऽ ई पूरा रिजॉर्ट छै। आ देखियौ कते सुन्दर छै। आगू बहुत, मतलब बहुत पैघ छै, बट हम पूरा हम नहि कवर कऽ सकै छी। हम जतऽ आयल छलहुँ ओ अहाँके देखेलहुँ। एहिमे हमसब खाना खेलियै, तऽ एतऽसँ खाना पूरा बनि कऽ एलैए, एहिमे बैस कऽ खेलियै हमसब। तऽ ई जे व्लॉग छै, ई हम खतम करब अहाँके रेलवे स्टेशनसँ, कियाकि होइ की छै ने, पूरा मतलब राति भरि जागि कऽ मेहनत कऽ कऽ काज कऽ कऽ इंसान थाकि जाइ छै। तऽ ओ हम रेलवे जर्नी अपन अहाँके नहि देखायब, ठीक छै? सीधा फेर दिल्ली पहुँच जेबै। हम पहुँचब अहाँके परसू 14 तारीखके। 14 तारीखके हम भोरमे 9 बजेके टाइम छै as per the schedule, but आगू की हेतै ओ हमरा नहि बुझल। तऽ जुड़ल रहू अहाँसब। अगर अहाँ सबके नीक लागैए, फेर कहै छी, तऽ वीडियोके लाइक करू, चैनलके सब्सक्राइब करू आ फेसबुक पर देख रहल छी तऽ पेजके फॉलो करू। बउआ, इधर आके आपको कैसा लगा? हाँ, अच्छा। अच्छा लगा? क्या क्या चीज़ अच्छा लगा आपको? थोड़ा कैमरा में देख के बोलो, क्या क्या चीज़ अच्छा लगा? हम बहुत हाँ? बहुत। मज़ा आया? अरे वाह, बउआ के मज़ा आया लेता है। गाड़ियाँ भी अच्छी लगी। कौन कौन सी गाड़ियाँ अच्छी लगी? बहुत सारी। देखो, ये रेड रेड वाला है, रेड वाला है जैगुआर, और वो वाला कौन सा है, बताओ। ये वाला। वो वाला, वो वाला देखो, वो वाला है फोक्सवैगन। हाँ, फोर। दोनों अच्छा लगा? हाँ, दोनों। ज़्यादा अच्छा कौन सा है दोनों में से? रेड वाला? हाँ। अरे वाह, रेड वाला। बउआ के रेड वाला नीक लगलै, जैगुआर ने। हाँ। ठीक छै। अतऽ ई होटल छै ब्लू ओशियन। तऽ ओतऽ हमसब ककरोसँ भेँट करऽ आयल छलियै खाना पीना खा कऽ। तऽ आब जा रहल छियै, ये गाड़ी छै इनोवा, ई गाड़ी रेडी छै। आब जा रहल छी स्टेशन। ऑलमोस्ट 5:30 बाजि गेलै, 5:45 भऽ गेलैए। तऽ स्टेशन जा रहल छी तऽ अपन ट्रेन पकड़ब आ दिल्ली लेल विदा भऽ जेबै। बहुत बढ़िआँ रहलै सब किछु, अहाँ सब देखबे केलियै। सुमित जियो हमरा सबके संगे जा रहल छथिन। अहाँके की नाम है भाई? राहुल कुमार, राहुल शर्मा, राहुल जी आ सुमित जी। तऽ सुमित जी, अहाँ बतबियौ ओतऽके वेदर केहन छै दिल्लीके कम्पेरिजनमे? अहाँ तऽ दिल्ली रहै छियै। हँ, दिल्लीसँ बेटर कई सेंसमे? दिल्लीसँ बेटर हँ, पॉल्यूशन बिल्कुल नहि छै। हँ, आ ग्रीनरी अहाँके बेसी लागल ओतऽ as compare to Delhi? Greenery बड्ड छै ओतऽ, है ने? नीक लागल अहाँके बैंगलोर? अहाँ फर्स्ट टाइम एलियै? अहाँ तऽ बहुत बेर आयल छियै। थर्ड टाइम एली शायद, सेकेंड टाइम, सेकेंड टाइम। मतलब दुनूके बैंगलोर नीक लगलै ने? ई छथिन किशोर वत्स जी, इहो दिल्लीएसँ छथिन। किशोर जी, हमरा अहाँसँ कनि पूछैके छलै, एतऽके वेदर नीक छै या दिल्लीके वेदर नीक छै? एतऽके वेदर नीक छै। कई सेंस में? मतलब बिल्कुल नेचुरल। इतनी स्वच्छ हवा, सांस लेवे में कोई प्रॉब्लम न। हाँ। अच्छा, तऽ बैंगलोरमे अहाँके आर की की नीक लागल वेदर के अलावा? सबसे पहले तऽ कल का प्रोग्राम हमरा सबसे बड़का नीक लागल। आ पता है, प्रोग्राम में ई बैंड जे लीड करै छलखिन, इएह छथिन ओ। विकास जी के टीम हमसब, जैसे प्रिया जी रहथिन, और इतना नीक लागल, मतलब हमरो सबके तऽ कंफर्टेबल सिंगर होय के चाहिए ना। हाँ, हाँ, हाँ। और टाइम के पता न लगलै जे हमसब मतलब कितना टाइम हो गेलै। तब जा रहल छियै? हाँ, अब बाय बाय टू निकल रहल बैंगलोर। छी, अब दिल्ली, हाँ दिल्ली। चलू चलू, आउ। बताइए, हर हर महादेव। महादेव। स्टेशन हमसब आबि गेलहुँ हेँ, के एस आर स्टेशन। 6:30 बाजि गेलैए, बस कनी कालमे ट्रेन। आब देखऽ पड़तै ट्रेन एलैए कि नहि एलैए। आब देखियौ, 6:45 होबऽ वाला छै आर 7:20 पर हमरा सबके ट्रेन छै। आर एगो भैया छथिन सुमित जी, हुनकर मोबाइल रहि गेलनि गाड़िएमे, एखने गाड़ीवाला गेलैए जस्ट। और बैंगलोरके जाम एतेक होइ छै ने बैंगलोरमे कि अहाँके 10 मिनटके डिस्टेंसो कवर करऽमे लागि जाइ छै 1 घंटा। स्टेशन तऽ पहुँच गेलहुँ हँ हमसब और आब देखियौ कते टाइम लगतै। दरअसल भेलै कि हमसब ओहि दिससँ एलियै आ बहुत रास सामान छै हमरा सबके, ओहि ओतऽसँ चलि कऽ, ओतऽसँ चलि कऽ हमसब एलियै ए एतऽ तक। वन एहि दिस छै प्लेटफॉर्म। ये देखियौ गाड़ी ठाढ़ छै, बड छै और ऊपर थाकि गेलखिन ओसब। की भेल? No caption. No, no caption, no statement. बहुत दोस्त लागि मजा आयल, मजा आयल। फिजिकल वर्क हो रहलै। हिनका हिनका सबके बड नीक लागि रहल छै। दिल्ली में रह तऽ हम सब फिजिकल वर्क न करै छी। आ प्रोग्राम के सफर में एक नंबर के चक्कर में हम तो 5 नंबर से गेली गेली। आब ओहि टाइम पर तऽ ओहि दिससँ चढ़ि गेल छलहुँ, अहाँ सबके देखाई देने छलहुँ। आब ट्रेनोमे की भेलै जे उतरलियै हमसब तऽ ओ इंजन लग उतरि गेलियै आ ओते दूरसँ पैरे चलि कऽ एलियै। हमर सबके ई बी फाइव छै, बी फाइव मे छै ई। तऽ ओतौ चलऽ पड़ल आ एतौ चलऽ पड़लै। बढ़िआँ लागल? बहुत बढ़िया लागल, दौड़ दौड़ के हालत खराब भऽ गेलै। पसीना पसीना भऽ गेलखिन। एतौ चलऽ पड़ल आ पाछू से एकटा आर अबै छथिन, ओ तऽ एखन तक देखाओ नहि रहल छथिन कतऽ छथिन ओ। 65, 68, double 60, 69, 70। बढ़िया छै, नीक रहलै सफर, नीक रहलै। चलू चलू चलू। हुनकर सबके बी फाइव में 65, 67, 69 छनि आर हमर अइ 8। तऽ हमर सीट ई है, देखियौ, ये ई छै 8 नंबर। ओना तऽ छै अपर वाला, तऽ एखन हम ओतऽ बैस गेलियै कि जे सामने छथिन ओ एलखिन आ नहि। 7:20 पर ट्रेन खुजि गेलैए, देखियौ, शार्प 7:20 पर ट्रेन खुजि गेलैए। तऽ आब एहिसँ आगू हम वीडियो नहि बनायब, एहि ब्लॉगके हम एतहि खत्म करै छी। कियाकि कियाकि थाकल छी आर सफर जे छै ओ बड्ड लम्बा छै। ठीक छै, हमसब परसू पहुँचबै, यानी आइ छै 12 तारीख। 12 तारीखके हमसब 7:20 पर ट्रेन पकड़लियै। 14 तारीखके भोरमे 9 बजे ई तऽ शेड्यूल ट्रेनके छै। आगाँ डिले अगर हेतै फॉगके दुआरे, कियाकि एखन तऽ महाराष्ट्रमे एंट्री लेतै ट्रेन, ओतऽ तऽ फॉग नहि छै, बट दिल्लीमे जेतै तऽ डेफिनेटली ओहि इलाकामे जेतै तऽ लेट हेबे करतै। तऽ थाकल छी, एहि दुआरे कहब कि आगू हम नहि बनायब वीडियो। अहाँसब एतहि हम खतम कऽ रहल छी एकरा। तऽ अगर अहाँ सबके हमर ई वीडियो नीक लागैए तऽ हमर यूट्यूब चैनलके अहाँसब सब्सक्राइब करी। अगर फेसबुक पर देख रहल छी तऽ ओकरा फॉलो करू, आ इंस्टा पर देखै छी तऽ ओकरो फॉलो करियौ। ठीक छै, जय मिथिला, जय मैथिली। हुनकर मोबाइल रहि गेलनि गाड़िएमे, एखने गाड़ीवाला गेलैए जस्ट।